मिथिलाक ऐतिहासिक स्थल कंदर्पी घाट, जतऽ कि मिथिला विजयक रूपमे महासंग्राम भेल छलै आ ओहि महासंग्रामक स्मृतिमे एतहिए मिथिला विजय स्तंभ बनायल गेल अछि। आवागमनक लेल ई कंदर्पी घाट सेहो विख्यात अछि। लगभगमे 10 सँ 15 गाँवके आवागमनके माध्यम अछि। 4-5टा पंचायत अछि जकर आवागमन झंझारपुर आ अंधराठाढ़ी के जेबाक ई मुख्य मार्ग। अपने सब देख रहल छी जे लोक सब साइकिल हुए, मोटरसाइकिल हुए, पैदल हुए, सब गोटे एहिपर सफर करै छथि। बहुत सपना छलै जे एहिठाम एकटा पुल हैत, मुदा पता नहि कोन दुश्मनक जे छै से नजर लागि गेल अछि आ एखन धरि एहि घाट पर पुला नहि बनल है। जँ ई नावक व्यवस्था नहि रहत तऽ बड़ा दिक्कत भऽ जायत। हम किछु ग्रामीण सब छथि, पुला एहिठाम किएक नहि अछि? पुला तऽ बनल आबि गेल रहै, पुला उठा कऽ नीतीश मिश्रा लऽ कऽ चलि गेल अछि। कतऽ लऽ कऽ चलि गेलै? छुतहरिया घाट। छुतहरिया घाट कतऽ छै? मानि लिअ ई मधेपुर प्रखंडमे पड़ैया। मधेपुर प्रखंडमे लऽ जायके कारण तऽ किछु हेतै? हँ, जे मानि लिअ ओ तऽ एहिठिनका विधायक छी ने, ताहि दुआरे एहिठिनसँ काटि कऽ लऽ कऽ ओतऽ चलि गेल। आ तऽ इहोके तऽ विधायक छथि। एतऽके तऽ विधायक छलथि से तऽ ओ तऽ आब बनलथि हँ, तऽ आब बनौता तब ने। देख सकै छी आक्रोश छनि जे पहिनहिएसँ सपना एहिठाम छलै जे कंदर्पी घाट पर एकटा पुला बनत या भदवार घाट पर बनत, मुदा एहि क्षेत्रक लोकके जे छै से ई परेशानी अछिए। हम एकटा आओर एहिठामके गण्यमान्य व्यक्ति छथिन, हुनकासँ ई बातके जानकारी लेब जे एखन धरि एहिठाम किएक नहि बनल है। की नाम है? उपेंद्र यादव। अखनो पार होइ छी नावे के माध्यम? बहुत दिक्कत, बहुत कठिनाइ, बड़ा रिक्स लऽ के लोक एहिठाम जायब आयब कऽ रहल अइ ने। एहिठाम विधायक आ एम पी कमीसँ एहिठाम पुला नहि भऽ रहल है। बारिश सेहो भऽ रहल अछि, एहिठाम बाढ़िके प्रकोप रहैए आ बाढ़िके सुरक्षाके लेल तमाम तरहक जे छै विभागीय कार्यक्रम जे सालाना कार्यक्रम बाढ़िसँ पूर्व कयल जाइत अछि, ओकर हम अहाँके देखा रहल छी जे स्पोर बनायल गेल है 1 2 3 आ बगलमे एकटा आओर अछि 4। ई स्पोरके काम है जे बाढ़िके जे फ्लडके जे प्रेशर अछि ओकरा कम केनाइ, सङ्गे जे कटाव होइए ओकरा रोकऽके काममे अबैए। हम अहाँके बता दी जे एहिठाम ई ओ घाट अछि, ई ऐतिहासिक घाट सेहो कहल जा सकैत अछि, चूँकि एहि घाटपर एकटा महासंग्राम भेल छलै, ओकर हम जिक्र कएटा वीडियोमे कऽ चुकलहुँ हेँ जे मिथिला विजय स्तम्भके रूपमे एहि जगहके नाम खास कऽ मिथिलाञ्चलमे बड़ा सौभाग्यशाली कही जे मिथिलाके लोग, गाँव घरके लोग एहि युद्धके जे मिथिला विजय स्तम्भके नामसँ जानल जाइत अछि, समस्त जातिके लोग, समस्त धर्मके लोग मिलकऽ युद्धके लड़लक, तखन एहि भूमिके सुरक्षा। जँ अपने सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ कमेंट कऽ कऽ जरूर बताबी। संगहि हमर चैनलके एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ तऽ सब्सक्राइब कऽ ली। फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ हमरा पेजके लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला।